ओकर मौगी ने बियाह है कहाँ एते हंगामा करै छै आँय आ हमरा मौगी के आँय कुछ पाजि के हैया पेट में धिया पुता छै आँय आ से देखा कते बड़का हंगामा कऽ देलकै आँय नहिरा जाके बैस गेलै आँय बुझक तऽ हम बहु बेतरे बेलल्ला होइ छी आँय आइए के बात छै आइ भोर में दतमन करते हुए घर से बाहर गेलहुँ कि एगो मौगी दिस हमरा तका गेल आ से उ मौगी हमरा 10टा बात कहलक आँय, आ बेजती केलक कहलकै कि केहन छी खेलरा छिनरा छी आँय, बुझक तऽ केहन बात कहि देलक आँय, हमरा बहु नहि जे हमरा एहन बात कहत आँय, ताहि दुआरे एखन जा रहल छियै मौसा लग आ मौसाके सबटा बात कहबै किया नहि कहबै मौसाके सबटा बात आँय कियाकि अगुआ उएह छै बियाह उएह करेने छै आ कोनो तरहके बात रहतै तऽ हम तऽ मौसेके पकड़बै आँय ताहि दुआरे आइ मौसा लग जाइ छियै पता चलल हन कि रामचरण बाबू ओतऽ कहाँ ने काज करि रहल छै आँय, जाइ छियै ओतै ओतै जाइ छियै आइ मौसाके हम 10टा बात कहबै आइ। ये एहि पीलामे भऽ गेल मिस्त्री साहब। ठीक छै, मारू कस के ओहिमे। हँ हँ, मारै छी। आगे भी मारू। आगे? हँ हँ, ओहि देवाल पे। ठीक छै, ठीक छै, मारै छी। ये बुझाइ है इएह है रामचरण बाबू के। आँय, हम मौसा चाहो। के छै बौआ? हे, हम छियै चुनालाल। चुनालाल? हाँ, तू मारे छा पिलर में पानि आ हमर पानि बर्बाद भऽ रहल यऽ। हम कतऽ मारियै? पहिले नीचा उतरा, नीचा उतरा, तकर बाद तोरा से फरिएबा। चुनालालबा के की भेलै से बिन बिनाइ तऽ आबै छै से नहि की भेलौ? एने एने सुन। हाँ, की? एने सुन, तू केहन हमरा बियाह करा देलहक? आँय, तू यहाँ कहा तऽ केहन करा देलहक? आ तोरा शादी नहि होइ छलौ तऽ हमरा लग दौगै छली। फेर देखा, फेर देखा। आइ हो तऽ तू तू हमर मौसा लगबह। हाँ। ओ नहि तो बाप में हमर मरला के बाद तोरे ने घर के गार्जियन समझै छियौ। कोनो काज होय तऽ तोरा हम कहै छियै कि नहि? हाँ, तऽ गार्जियन समझै छी तोरो हम तऽ शादी विवाह करवा देलियौ। आब की छै नहि छै हम चीर के तऽ नहि तऽ देखब। केहन घर में हमरा बियाह करा देलह? हाँ, अब तू यहाँ कहक मौसा, जकरा अछैत बौ उ दोसर मौगी के मुंह आगर निहारतै? आ से तू किया निहारबी दोसर के? आय तोरा अपने छौ कन्या तऽ तू किया जब दोसर के? यह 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 यह। हाँ? यह तोहर श्याम बेटा जी, आ हमरा अपने या तऽ हम अपन बहू के ने मुंह निहारब? हाँ। हम अपना बहू के ने देखब बढ़िया से? हाँ, कहाँ कहै छौ नहि देखे ला तू अपना के? अब तू यहाँ कह, केकरा मौगी के ने धिया पुता होइ छै? यहाँ कहाँ एते हँ हंगामा करै छै? आँय, एक तऽ 5 साल के बाद हमरा कनिया के पेट में धिया पुता भेलै आ जाके नहिरा बैस गेलै। आ तू एहि दुआरे बैस गेलै, एतऽ रेस्ट मिलैत हेतै। आइ चुपा, हमरा घर पर कोन टहल करै हो? आँय, एगो दू प्राणी छियै, आइ हो दूगो रोटी पकेतै आ दुनू गोरा एक गो खा लेबै। इएह रोटिए से नहि होइ छै बौआ। आ की होइ छै परेशानी तू नहि बुझबिही। शांत रह, हम कोनो परेशानी नहि। हम सबटा पानि भरि के आने दै छियै डोल में। आँय, बर्तन माइजे दै छियै, अंगना घर कहिए दै छियै, तऽ कते बड़ रेस्ट दै छियै। तू एते रेस्ट दैते छी तब किया छौ नहि गाबै से कह। यह यह यह, इएह दुआरे नहि एलियै तोरा ना से कनि चला हमरा सासुर। हाँ। आ हमरा सासु के 10टा बात कहिह। आँय, हमरा कनिया के समझैया बुझैया आ कहिह हमरा या तो बिदागरी कऽ दे आ नहि तऽ हमरा 10 दिन ओतऽ रहै दे। हम तऽ अखन काज पर छी तऽ हम केना जेबो? देखबे करै छी। जा जा, काज के गोली मारा, तू चला हमरा साथे मौसा। आँय, आ नहि जेबाक तऽ बुझि जा, हमरा से बुरा कोइ नहि हेतऽ। सोझे एखन जे फोन करतै तऽ मारि देबऽ। इएह दुआरे तू अथी करै लागले हमरा लग ने। अगुआ छह तू, तोरा नहि कहबै तऽ केकरा कहबै? आँय, तोरा नहि ठोटी पकड़बै तऽ केकरा पकड़बै? कोनो चीज होइ छौ आ बार बार हमरे साथ करबै तू। तऽ केना नहि? अगुआ भेलक तू बियाह करेने छह, जे भी कुछ हेतै हमरा दुनू प्राणी में मेटर सबटा तोरा सुझाबै पड़तौ। ठीक छै, ठीक, चल यो मिस्त्री साहब, हम जाइ छी। चला चला, कुर्ता पहिरे के है ना? हाँ। चला, कुर्ता पहन लिया आ ओमरे से ओमरे चले के है हमरा साथ। ठीक छै, चल चला, जाइ छी तोरो ससुरारि आ चाटे छी ओकरा। चला। गेदाय गेदाय, कल भीतरे पानी ला बिलल्ला होइत रहै छी। ओना के कहलियै हम अपना घर वाला के, यो एहि में पैसा भेजब तऽ हम कॉल करवा लेब। दाय। हाँ माय। गे बाबू गे, तू किया निहुर के अंगना घर बारै छै? छोड़ दे ना, हम कऽ लेबै। की होते अंगना घर बाहर दै छै तऽ ठीक रहतै, नहि सब तऽ बूढ़ सूढ़ के भरि दिन काज करैत रहै छै, हमरा कोनो की काम करबी नहि तऽ? करे दै छै। आँय, तू एहन जान छी तब ने नहि कोनो काम काज करै छी। अखन तोरा शरीर जे ठीक रहतौ तऽ तू अपने काम काज करे वाली बेटी छै। कहलियौ जा तू आराम कर ला, जा आराम माय, कर। हमरा नहीं ठीक लगत रहे भरि दिन बैठल बैठल। अरे ठीक नहीं लगे है तऽ जब तक बौआ नहीं होते तब तक आरामे अहाँ करू, जा जा। ठीक है। अरे काम काज कथी, हम तऽ तुरंते काम काज करै छी से तऽ देखबे करै छी। बूढ़ भऽ गेलियै तऽ की भऽ गेलै? कखन अखन तोरा तऽ हमरा काज बुझाइ ए, छै। सबलिनी जी। राम राम समझी। समधी जी राम राम समधी जी। गोर लागै छियै। खुशी रहो, खुशी रहो। आइयो अचानक चलि एलियै, फोनो फान नहि केलियै। बुझा आइ सासुरो एबै तऽ हम फोन कऽ के एबै, अपना कनिया से मिलै लए एबै तऽ फोन कऽ के एम्हर आउ न, एम्हर आउ। अरे ओ ना किया करै छै, हट करहु ना। देखू देखू, अहें दुआरे तऽ एलहुँ खास कऽ कऽ। आँय, जहिया से यहाँ नैहरा एलियै तहिया से एको रत्ती हमरा नीक नहि लागै छल अपना गाम पर। किया अहाँ एलियै या? कोन जरूरी छलै, कोन काज छलै? डॉक्टर मना केने से अहाँके पता या? आ देखियौ डॉक्टर ओनाहिते मना करैत रहै छै। अरे हट करहु ना। देखू गे मम्मी, की भेलै? बिट्ठू काटै छै। गे दैया, गे दैया, अहाँके बेरी बेरी हम समझाबै छी पाहुन कि हमरा बेटी लग से हट के रहल करू। आँय कह देली ना, आँय बिठुआ काट लिया, ओकरा ओकरा बच्चा के दर्द होल होतै, आ बच्चा के की हेतै पेट में? बुझी कथी के हल्ला होइ छै समधिनी जी? देखे जा, देखे जा, आँय, अपना कन्या से कथी के मिले हल्ला गेलियै, होतै? कते बात हमरा कहलक आँय, सब। ये हमर दामाद जे है ना से एक नंबर के खत्म है, समझावे नहीं छथिन, खाली नामे के अगुआ छथिन। अहाँ अपना बेटी के अतै रखबै सब दिन? हम अपना बेटी के कतौ नहीं जाय देबै, कियाकि नेभानमा के लक्षण करम नहीं ठीक है। कथी लक्षण खराब छै? की छै खराब? आ सब चीज पुछियौ, नीक छै। पुछियौ ना की लक्षण करम संस्कार खराब से है। छै, की छै खराब? संस्कारे से होई है। तऽ कथी छै? कन्या एहन जान है हाँ। तो डॉक्टर कहले है परहेजी में रहे। है कथी परहेजी पर में रहते है ना। है एहन बात की बाजलू, एहन बात किया बाजलू? हाँ, आय अहें कहियौ, घाव घोस जे होइ छै तऽ डॉक्टर कहै छै ने कोबी नहि खाइ ला, ई चीज नहि खाइ ला, ओ चीज नहि खाइ ला, बातर चीज मना कऽ दै छै, लेकिन तैयो लोक मानै छै, खा लै छै लप से। हाँ, खा लै छै कि नहि खा लै छै? आइ हमरा मौसा के देखियौ, हाँ, शुगर के बीमारी छै, लेकिन तैयो चाय पिए छै कि ना? हम तऽ चाह पीबे करै आब छी, कहियौ। मानने नहि जाइ छै। ओकर दिन समय खराब आबि गेलै ताहि दुआरे चाय पिए है। हमरा बेटी के जिंदगी बर्बाद नहीं करे के है। देख, हमरा बेटी के देख। अखन जिंदगी बाकी छै, अभी देखते बहुत है जिंदगी। एकरा बेटी के हम जिंदगी बर्बाद कर दिए तऽ हमरा बेटी के मांग में सिंदूरे भरतियै। कथी बर्बाद कर जा आग बेटी के कथी? अरे हम कुछ नहीं जाने छियै, हमर बेटी नहीं बर्बाद जेतै तऽ करैया। नहीं जेतै सासुर। बुझा बस मौसा, कहाक ना, कहाक ना 10 दिन रहबै एतऽ आ तकर बाद हम चलि जेबै, 10 दिन के बाद हम चलि जेबै। कहै छी कहाक समधिनी, कम से कम हमरा साढ़ू बेटा के 10 दिन रहत। 10 दिन? हाँ, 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 कम से कम। अहाँ के मोन- सारू बेटा के एक दिन तऽ हम रहिए नहीं देब, आ 10 दिन कहाँ दिन कहै छै, एक दिन भी नहीं रहे देबै। कहियो चुपचाप से चलि जेतै अपना घर दुआर। ई की बाजि रहल छी, रहि नहि सकै छै एतऽ। हाँ, हमर पहुनमा के चाल चलन नहीं नीक है, कुत्ता वाला चाल चलन है, परचट्टा वाला चाल चलन। कथी बजे कुत्ता भा चाल छै? अपना जमा के केना कहि रहल छै देखै छक मौसा? बाप रे, एहन हम ना कुत्ता बुझै छी। बिलाइ हौ? हाँ, हम कुत्ता बिलाइ? नहि रे बौआ, तू क्या कुत्ता बिलाइ रहल? कहा एको हफ्ता कम से कम आओ, एक हफ्ता कम से कम रह दियौ, एको हफ्ता कम से एको दिन नहीं रहे देब। एक सप्ताह के बात करै छी, भागू एतऽ से। गे माय, एने एने। कथी भेल तोरा के? गे बुढ़िया, एते हल्ला गुल्ला किया करै छै? आँय? एते जिद करै छथिन तऽ रह देना 2-3 दिन। एते जे माया लगलौ तऽ किया ने अपने सासुर में रहले, कैला ओतऽ से भाग पड़ा के अइले नैहरा में? आँय, अरे एहन जान छै कल हो के कुछ तरह के बात भऽ जेतौ तऽ की करबी? आँय, एकर रिस्क तू लेबही? पहुनमा के लक्षण करम नहीं नीक है, 1 घंटा नहीं हम ओकरा रहे देबै, आ तू कहै छी 1 दिन रहे देबै ला? जो तोरा जे मन हो से। हाँ, हम अपन मर्जी के चलेबै, नहीं रहे देबै तऽ नहीं रहे देबै। हाय, हाय, नहीं रहे देबै तऽ हम तलाक लेबै, अखन के अखन तलाक लेबै, हम नहीं रखबै एकरा। जा, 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 हम जा, अखन के अखन तलाक लेबै, दोसर बियाह करबै ई की हम। बाजि रहल हम छी? नहीं रखबै एकरा बेटी के, हम छोड़ि देबै, हम छोड़ि देबै। मिर्गी तिर्गी उठै अहाँके, मिर्गी उठै है? मिर्गी अकरा नहि उठै छै। एना केना ने हमरा बेटी के रखबै? आँय, आ ई पेट में जे बच्चा है ओकरा के रखतै? एगो जन्मा देलियै, आब तलाक देबै अहाँ? है ई तऽ कते हमरा के नियम छै? तऽ हमरा एतऽ रहै देथिन, रहै देथिन कम से कम 2 दिन ला, 2 दिन हमरा एतऽ रहै देथिन तब हम इनका बेटी के रखबै। अहाँ तलाक के बात बोललियै तऽ बोललियै केना? बजबै नहि। हाँ। जेकरा अछैत बहू से दोसर मौगी के मुँह निहारतै, आय दोसर मौगी के इएह कहथिन तऽ आइए के बात छै। आइ भोरे भोरे दतमन करते हुए अपना अंगना से जाकि दरवाजा पर गेलहुँ, दोसर मौगी दिस तका गेल, ओ 10टा बात कहि के हमरा चलि गेल। आइ कहै छै खेलरा छिनरा छी अहाँ, आइ अहाँ एहन छी ओहन छी। आब कहथिन तऽ हमरा तऽ अपने बहू यऽ, हम तऽ अपने बहूके मुँह निहारि सकै छी, हम किया जायब दोसर मौगी के मुँह निहारे लए? से तऽ अहाँ सही बात कहलियै पाहुन। ताहि दुआरे ने हम एलहुँ हन सासुर, पाहुन। हमरा ओतऽ मन नहि लागै छल अपना घर पर। हमरो बात समझे के कोशिश करू। एम्हर कहली कि अहाँके रहै ला हम मना नहि करै छी, लेकिन अहाँ तरीका से रहू। अरे अहाँके कनिया के पेट में धिया पुता है, डॉक्टर ओकरा मना कैले है। हम परहेजी तरीके में से रहे ला। हम तरीके से रहबै। ना ना कोनो तरह के बात हो होतै। नहीं। ठीक छै? नहि। ठीक छै। वचन दै छियै हम। यही सब मौसा के दिन, कहबै पूरा दिन क्रिया रहत। खाय लए तऽ हम मौसा के क्रिया खा सकै छी। अच्छा ठीक छै, हम रहे देबन। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कोनो तरह के बात होतन तऽ फेर रिक्स ई दुनू लेथिन। कोनो तरह के बात नहि है, एहन नहि छै। अच्छा ठीक छै। ओहि लए सबटा कारोबार हमरा मौसा पर छोड़ि देथिन। अच्छा ठीक है, हम हुनके पर आधारित छी। ठीक छै, ठीक छै। ठीक छै मौसा। हाँ, बौ। तऽ तोरा तऽ काज पर से हम लऽ आयल छलियै। हाँ, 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 हाँ। जेबहक तऽ काजे पर। हम तऽ काजे पर जेबो, की करबै? अरे नीके समाज रहबो। कहलियन रहि जाथिन ना, मांस मंगाबै छै, मांस भात खा लेथिन। नहि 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 गोर नहि, लगै छी हमरा मौसा नहि जी। नीके रह, नीके रह। जाओ। ठीक छै, जाइ छी हम ठीक काज छै, पर, हमरा जाउ। जाइके यऽ। देखू पाहुन, आब रहली है तऽ हमरा कोनो तरह के दिक्कत नहि छै, लेकिन ओरिया के रहब। अच्छा। की? आ हम एतऽ रहि जेबै की? कहलियै हम दाइ, बरामदे हम आबै छियौ कनि लकड़ी लऽ के। जा ना। ठीक छै। पर, बरामदे पर हम रहबै। हम ओकर के नाश्ता उस्ता बना दै छी। कथी खेबै नाश्ता में? आ नाश्ता के छोड़ू ना, हमर व्यवस्था करू ना। अरे केना करै छी अहाँ? आँ? देख। कथी कहलक मम्मी? नहि पता यऽ अहाँके? देखियौ, अहाँके देखते मात्र हमरा पूरा देह हगुआइ लगैया। हवा लगे तऽ चुप चाप सुतू। अहाँ कल्हे में छी नाश्ता बनाबै ला। नहि, नहि जाइके है कतहु। हमर सुनू ना। अरे के चलू ना घर में। नहि, घर में नहि जेबै। देखियौ, देखियौ, कते दिन से खखुआल छियै हम। हाँ तऽ रह दियौ। आ लो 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 लो। बजर खसक नहि तर कथी लू? सुनू ना, सुनू ना। अरे होय करो ना। आ, ये देखियौ। मंगाई के माई के मम्मी गए। आ, अरे सुनू ना, सुनू ना। ना सुनू। अरे देखियौ, अरे हम कुछ करै छी। ना, हट करो, हट करो हमरा से। आ हे हे हे, केना केना करै? के मम्मी, मम्मी के। आई रो मम्मी। भाई, क्या गेलै हमरा से कनिया हमर? आय देखिए कतऽ गेलै, देखै दे। के मम्मी के, के मम्मी, हरे बचा ले के हमर तो बस नहीं गेलै फेर। के मम्मी, मम्मी। कथी भेलौ? हाँ, हमरा बचा ले, हमरा बचा ले। की भेलौ? हमर तो फेर से नहीं गेलै। मुर्दाबा फेर से नहीं गेलै? ई बंघक पोता टोनकी वाला सधरे सुधरे वाला नहीं है, ई सुधरे वाला नहीं है। हम तो पहला ही तोरा कहलियौ, जकर कुत्ता वाला लक्षण भ जाए है उ कुत्ता से कभी इंसान नहीं बन सकले है। ताहि दुआरे तू रह स्थिर होके, हम जाइ छियै ओकर मौसा के बजा के लावेला, ओहे फैसला करते, जे फैसला करते से ठीक हो। तू नुका के रह, हम आबै छियौ। अरे बाप रे, बजर खसो कुरकुटा दोगला। हम के कोन दुख छले त नहिरा भाग जेतो ये बजर खसो ले। हां, के भाई, के भाई, हम हमरा नुका दे। कहाँ गेलू ये? आ आ आ आ आ तू आ आ आ आ आ आ आ आ आ आ। अरे ए ए ए ए ए। और खुट्टा बजर खसुआ, हम कुत्ता भी छी जे हमरा आह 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 करे। बजर खसो को मर को मर देबा। बाप रे बाप। अरे ले ले ले, आ अरे बा भैया, ये ये रुको ना ये। मिस्त्री साहब, या बांस के इकट्ठा कऽ दै छी। बोलिया दियो। हाँ हाँ, सब छी छी। इएह साइड में रख दियो। हाँ हाँ हाँ, इएह साइड में राखि दियौ। ठीक। हमरा नहि नीक लागैया, एक जगह रहतै तऽ। यौ समाज अय्या, हाँ। यौ कोन रंग के अहाँ पंचायती देलियै हँ? आँय? की भेल अहाँ जे समधिनी? कहलियै कि हमरा बहिन पुत के 2-4 दिन रहै दू, हाँ। रहतै अस्थिर मन से, किया ई एना करै? हमरा बेटी के किया परेशान परेशान कैले है? की भेल समधिनी जी? लड़का तऽ एते सुंदर छै तऽ ओ की अरे करतै? लड़का सुंदर से की हम धो धो के दुनू माय बेटी ओकरा चाटियै? आँय? ओन्ना के डॉक्टर मना कैले है कि हाँ। परहेज में रहै के है, तऽ ओ किया ने परहेज में रहै है? आँय? तऽ ओ हमर मैटर छै से कहू, अहाँ नहि समझा सकै अही छियै। ने कहलियै कि ठीक है, एकरा 2-4 दिन देखियो रख के केना की करे है, सुधरलै कि नहीं सुधरलै, लेकिन उ तऽ सुधरे के नामे नहीं लै है। नहि सुधरल? नहीं सुधरै है। हम तऽ किछु नहीं ठीक छै, जानै चलू छी। हम डाँटै छी ओकरा। अहाँ पंचायती करियौ केना की करबै से। अच्छा ठीक छै, ठीक, चलू। चलू। ओकरा बाप रे हम डाँटै छी बाप, चूड़ा लाल। एहन कहीं लोग भेलक हन? फेर नाक कटबै। कान कटवाए वाला ई पहुनमा भऽ गेलै। अपना परहेज में कहै छै रहऽ दै लए तऽ किया नहि रहऽ? एहे दुआरे ओकरा बेटी के ओतऽ नहीं रहऽ दै छै ओकरा सासुर में। आ तोहरी सूरतिया देखैला यलियो हम तोहरा नहीं रागे आ गए याय। आ सुनू ना, हे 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 हे। ना, उमरा रहो, उमरा रहो ना, उमरा रहो, हे उमरा रहो। जा जा जा। या हे या। आ, सुनू ना, सुनू ना। ना, चल ना। ना। मौसा के बजा के लाउ। मौसा के बजा के ले लिए हां कि फेर हमरा बेटी के पंचायती कह दो ई केना पाहुन मार रहतै या केना हमरा बेटी के रखतै। हां बौआ, आब केना तू रहबी? अतो आइ के परेशान करै छी आ अतो रहै छी तऽ परेशान करै छी। कंट्रोलिंग से बाहर। हैं? कंट्रोलिंग तू से तऽ बाहर। कंट्रोल करऽ पड़तौ ने। मम्मी ना। ई एतऽ हैं? एतेक हम रहतै। तऽ एतै हम रहबै। एकरा एक सेकंड नहीं एतऽ रहे देबै। नहि, हम एतऽ रहबै। कहली की नहि। नहि। अहाँ रहे लायक नहीं छी, अहाँ कुत्ता बिलाइ छी। बुझिए। कुत्ता बिलाइ सके हे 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 नहीं करऽ तऽ ओ कखनी चिरांग मारि देतै। एने आ। नहि, एने आउ अहाँ। हम नहि जायब। अरे अहाँके जाय के नहीं। जाउ नानी। हम नहि जायब मौसा, हम नहि जेबै कहा। तऽ केना ने भगेतौ रे नहि, बौआ? हम अपना बहू नंग रहबै, हम अपना बहू नंग रहबै। बहू लग कथी रहबै? बहू के तऽ जान मार देबै अहाँ, जान मार देबै। एको रत्ती अहाँके दिमाग नहि यऽ? हैं? एक बच्चा के बाप होल जाइ छी। डॉक्टर साहब मना केने तऽ मना कर रहबै। पागल। परहेज आब एने अहाँके हम समझाबै छी। कहलियै कि औरत के जे पेट में बच्चा रहै है तऽ बड़ा कठिन से औरत के रहै पड़ै है। पता है अहाँके? अगर अहाँ जे एना परेशान करबै, अगर कोनो तरह कल जाके कोनो तरह के बात भऽ जेतै तऽ केकर पाइ खर्चा होतै? आँय, अहीँके ने पैसा लागत। अरे अहीँके भलाइके लेल कहै छी। हैं? अरे जब धिया पुता भऽ जेतै तऽ ओ अहीँके परिवार यऽ, अहीं लग रहत, हमरा लग थोड़ी ने रहतै। अरे जब तक धिया पुता है तब तक हम एकरा रखले छी अपना लग, एहि दुआरे रखले छी कि हमर बेटीके कोनो तरहके दिक्कत नहि होय। अरे अहाँ समझदार छी तभियो अहाँ बुढ़ वाला काज करै छी। आँय? ठीक छै, जब कहै छथिन तऽ हम जाइ छी अपना घर। कहली अपना घर किया जायब, चलि जाउ पंजाब, धन रोपनी हो रहल है, ओतहि ने अहाँके ससुर रहैया। पंजाब जइयै? हाँ। बुझा। अरे तऽ की करबै? अरे जब तक अहाँके कनिया के धिया पुता नहि भेल यऽ तब तक किछु पैसा कमा लेब आ कमा खटा के आयब तऽ अपना परिवार के लऽ के चलि जाउ अपना घर। आँय? ठीके कहै अहाँके छी। रोकै छी? अरे अहाँके परिवार अहीँके रहत। गाँव में रहब तऽ मन छुछुआइते रहत। ठीके कहै छौ बौआ, अन्ना मोन गाँव में रहबी तऽ मोन छुछिएतो, दोसरो कोई के देखे ला जबी तऽ बजतो कि नहि बजतो गाँव में? सही बात। कनि कनिया से हम मिल लै छी। मिल, केम्हर मिल। गेलहुँ ये? हाँ एलहुँ। कहलहुँ के लिउ, अटैची लिउ। अटैची की करबै? अटैची पप्पा के दे देबै। पप्पा के दऽ देबै? हाँ। किया? एहि अटैची में की है से? पप्पा के शर्ट पैंट सब है, जाय खनी ना कानते कानते पप्पा बिसरि गेलै। हाँ जाउ पाहुन दऽ देबै आब ई अपना अटैची ससुर के। वाला कपड़ा हम ससुर के पहुँचेबै। आब कतऽ रहै जाइए छथुन? रहल छी। बाबूजी कतऽ रहै छथुन? लुधियाना में सन्नेवाल में रहै छै। सन्नेवाल में? हाँ। नाम की कहबै तऽ पहचान जेथिन? पप्पा के नाम मोछियल है। मोछियल? हाँ। मतलब सन्नीवाल में हम कहबै ककरो मोछियल के ओतऽ जाइके है तऽ हाँ, पहुँचा हाँ, देबै। हाँ, हाँ, हाँ। पप्पा कहै छै 3 नंबर गली में रहै छियै। 3 नंबर गली। हाँ। ठीक छै। ओरिया के जाओ। ठीक छै, ए। एने सुन। कहलहुँ। हाँ। फोन पर वीडियो कॉलिंग में बात करबे करब रात के। हाँ, जा वीडियो कॉलिंग, वीडियो कॉलिंग भर रात भर दिन बतिया मगर जाओ। हाँ, हम जाइ छी। ठीक है। आ हे ओरिया के रहब। आ कहलहुँ। हाँ। हॉर्लिक्स कहबै माय के खरीद देत, हॉर्लिक्स पीबै ना तऽ अरे ताकत अहाँ मिलत। अहाँ पैसा भेज देबै ने कमा कऽ, हाँ। तऽ हम अपनो से जेबै डॉक्टर से चेक कराबै ला, अल्ट्रासाउंड कराबै ला, तऽ हॉर्लिक्स सब कुछ खरीद लेबै, दूध के डिब्बा सब सब ले लेबै। जाओ। ठीक छै, चलै छी। यौ पाहुन, अहाँ ठीक छै। चिंता नहि करू, खाली अहाँ अपना कमाई खटाई पर ध्यान दिअ। गोर लागै छी। नहि कानू बाबू, जाओ। मौसा। जाओ। चलै छी, ओरिया के गोर चलि लागै जाओ। छी। जाओ हम बाबू, पंजाबे चलि जाइ जाओ। छी, लुधियाना ठीक छै, में ठीक छै अपन बौआ। रहब। ओरिया के चलि जाओ। चलै छी। की करियै? आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब। आँय, केतबो अपन दिमाग लगेलियै कि कने तो सुतरि जेतै ई बात, आँय, लेकिन नहि सुतरलै, नहि सुतरलै। की करियै सरकार, सही बात नहि सब कहै छै। अरे कनियाके पेटमे धिया पुता छै आ एहि तरहके बात करबै, आँय, आ कोनो तरहके नोकसानी भऽ जेतै तहन तऽ कते बड़का अथी हेतै। यौ सरकार, जब एहि तरहके कनियाके रहए धिया पुता पेटमे तऽ कखनो हुनका पास नहि रहैके चाही, आँय, आ कोनो काम काज भारी वला नहि करबाबैके चाही, किएकि ओनामे की होइ छै जच्चा बच्चा दुनूके नुकसान पहुँच जाइ छै। आँय, ताहि दुआरे जेहन गलती हम करै छलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, अपना कनियाके परेशानी नहि करबै।